सिया के कथी बुझने बोलै छियै तऽ तू एते हमरा माथा कथी पर बोलै छी तू माथा निकल तू हमरा घर से तोरा कहने निकल जेबा कर किया कर लुटबी गए हां छियै कर कपार में हमरा सर बथा गेल। हम तोरा नहि रहै देबो। सर पर चढ़ के रहबो हाँ रह रह, माथा पर चढ़ हाँ, सुनू ना भागल कतऽ जाइ छी काम करे जाइ छै कतऽ जेबै कथी काम करे लए जाइ छी घर में जे हरदम हरदम जे नाच ड्रामा बेटा करैत रहैया तऽ जब हम नहि रहियै पसंद तऽ कथी लए कऽ देलियै बेटा के हमरा से बियाह आँय? की करे छै हमर बेटा की करे छै तू बेटा के हम कथी करै छी हम पत्नी छियै तऽ खाय लए नहि देबै पानि नहि देबै टोकबै नहि बजेबै नहि आँय जब देखऽ तब हमरा आबि आबि कऽ हरदम मने उल्टा सीधा कहैत रहैया गारि बात दैत रहैया नहि रहैया पसन्द तऽ परिसर जाके कऽ दैतियै रहए ने बेटाके बियाह कला तू नीक बात बोलबह तब ने उ तोरा चाहता हम लड़ैत रहै छियै हम ओकरा गरियाबैत रहै छियै कि मारैत रहै छियै तहूँ कथी कम कहैत रहै छी। छियै? आँय कथी कहैत रहै छियै ओकरा हम अच्छा उ बिखायल रहै छै गोस्सा चढ़ल रहै छै तऽ तोरो प्रेमसँ बजेना चाही प्रेमसँ ओकरा बोलेना चाही यानी हम खाय लए दै लए जाइ छियै तऽ हम ओकरा गरियाबै लए जाइ छी गोसायल जाइ छी जखन देखत तखन ताना मारैत रहैया जखन देखत तखन गारि बात दैत रहैया हमरा की कहियै हम ओकरा की कहबै समझेबै बुझेबै आँय माय की कहै छै माय कखनो अपना बच्चाके नीके बात नहि कहैत रहै छै अहाँ हरदम तान धयने रहै छी माय गए जे तान धयने रहै छी ला खाना ला की बात है एना किया होइ छै मंगला अंगनामे कथी होइ छै कथी लए हमरा घरमे एते टेंशन दै छै कथी के तोरा टेंशन होइ छौ गए हैं कथी लए ओकरा ताना दैत रहै छी केकरा ई करिकिया के करिकिया में कहते कथी कहे गोरकी कही सुंदरी कही है तऽ किया नहि लऽ कऽ बियाह केलियै अरे किया ओना ने करबै दोसर बियाह तू हमरा घर से निकल जो दोसर बियाह करबै अच्छा कोनो खेलौना नहि करकी छियै भी जेने कर, फेक लुठबी दियौ कही। ओने फेक दियौ माथा में हमरा सेट रहे सुसला सुसल रहे ना वो ब्यूटी पार्लर वाली के नीक नहीं होते देखी हन कन करिकिया नक पिचिया सब के अथी मेकअप क के गोर बना दे नाक उठा दे ठार क दे तऽ नाक ठार कऽ दै छै तऽ मेकअप पर नाक ठार शुक्र कऽ दै करियो हमर बस नहीं चले छै सब ब्यूटी पार्लर के बंद करवा देती अच्छा अहाँ अथी के डॉन छियै दादा छियै बाप रे ने बाप। अहाँ जे करबै से हेतै। जनी जाइ छी तनी लोग सब हमरा थू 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 कहले कि मंगला केहन अपने कते सुंदर छी गोर भुरा आ मौगी केहन करिया कऽ लेली हैं जखन रुपैया गिन कऽ लेलियै रहए तखन बड रस रुपैया लगलै। हम लेलकै रुपैया हमर माय लेलकै हँ तऽ मायके पहिले ने कहितियै रहए जे हमरा हँ तऽ रुपैया माय के चाही। जानो हम नहि गाछ हम तोरा नहि गाछै रुपैया छी लए कऽ बेटाके बियाह केलकै हँ, हमही टा रुपैया तऽ जकर लेलियै बेटी खराब रहै छै ने तकर माय बाप एते गिन कऽ दै छै बेटा वाला के ओना नहि गिन दै छै जकर बेटी सुंदर रहै छै ने ओ फ्री में बियाह कऽ लै छै बेटा के बेटी के बाजल बात नहि बाजऽ दै छै कथी नहि हमरा बाजऽ अंगनामे दै छै? एको बेर हमरा चलऽ कथी दै छै नहि आगू बाजऽ दै माथा तऽ झेलही ने तू हम तऽ एकरा कहियो पत्नी के दर्जा नहि दऽ सकै छियै कथी बुझै छी तू कहियो नहि जीवन भरि नौकरानी बनि के रहते तऽ रह नहि तऽ निकलि जाओ घर से बाहर ए ए, ओहिना अथिए कथी नहि करै आयल छी? छियै ओहिने कोनो नहि भाग आयल छी। पड़ा के नहि आयल छै जे मन रोड पर से घीच के लेलियै आ निकालि के रोड पर के दऽ देबै आओर नहि तऽ की? एते आसान से पीछा नहि तोरा से छूटतै। नीक है कि काला भैंस के हम गर्दन में बांध लेब खुट्टा पर बांध लेब लेकिन तोरा हाँ, तऽ कारी कुकुर बान्हि के हम नहीं लिअ, राखब लेकिन हम करिया आटा कर गारि लक्ष्मी के के हम नहीं घरे में राखब रहबै। हम आटा गारि के घर में रहब तोरा दुनूटा हर हर खटखर हन हन दन दन कर अंगना में मंगला हम ही चल जेबै एहि घर से निकल जेबै देखी देखी गाय में देखली बुढ़िया गुस्सा के भाग गेलै सबटा तोरे चक्कर सबटा तोरे चक्कर तोरे चक्कर में सबटा होय सबटा करकी भी कर लुठी भी के तोरा चक्कर में हम भाग गेलै घर से आ पता नहीं बुढ़िया पीत गुस्सा पर कत्ता जेतै नहीं जेतै हमरे चक्कर में होइ छै हमरे चक्कर में केकरा चक्कर में होई तू कल मुही जब तक घर में हाँ। रहबी तब तक घर में तांडव कथी होते करै रहते छी हम घर तू हमरा घर से निकल घर में कथी करै छी अहाँके गारि दै छी कि बात दै छी अहाँके देखी काज दोनो करै छी कथी कनको हमरा तोरा में मैच करे हो जोड़ी हाँ। हमर देखी कहाँ हमर गेहूं सन के मुंह तोर मरुआ सन के मुंह हाँ। जब जब गेहूं में मरुआ फेटा गेलै तेना लगै छै रतौनी धइने रहै रतौनी धइने छै। मरुआ के उठा के मेकअप क के कैला बियाह केली मेकअप क के औरत मेकअप मेकअप कऽ नहि के। करतै तऽ कथी करतै बाप रे मेकअप बाप। बनलै हन औरत नहि बिना देखा रे हमरा ठेक लेलक हैं ठकि आ गर्दन में फांस लगा देलक करिकिया मौगी हमरा कपार में सैर देलक जन्नी जाइ छी तन्नी देख सब हमरा दूसैया मंगला तू केहन छिया तोर बहू केहन भऽ गेलौ कर हाँ तो ओहिना दुसैत रह तऽ दुसबाबैत रह लेकिन कान खोल के सुन लिअ हम एहि घर में एलियै तऽ एहि घर एहि घर में हम तोरा घर में नहीं रहै देबो बुझली ने केना नहि रह देबो करिकिया कर लुटबी फेर मार निकलला के नहीं निकलले हाँ देखाओ ने कनी कथी निकल तू निकल बाप निकल घर से ना बाहर। घर से बाहर निकल कत्ता घर में तू घुसबी घर में कत्ता घुसबी निकल निकल बाहर तू निकल बाहर निकल कत्ता निकल? करिकिया कर लुटिया हैं बगले में देखी तऽ कुबरा के बियाह भेल कते गोर भूरा के लड़की है का सुंदर है का हैं बाप ओकरे रे बाप। बोके लाबा गा ने जान लाबा ने कुबरा कहिया लेबै तू निकलबी घर से तब ने करबै हैं अथी छै की बियाह शादी कथी छै गुडा गुडी के खेल छै जे कऽ लेलियै नहि देखिए। पसंद पड़लै तऽ 10 दिन गए। राखि लेलियै फेर विदा कऽ देलियै। एकटा लोक के सकल कारी रहै है ने तऽ ओकर सकल। आत्मो कारी रहै है हाँ। दिलो हाँ। साफ रखन बजे के तरीको तौर तरीका अलग रहै छै तऽ कथी लेकिन तो करै छै? चेहरा के साथ साथ तो मुंह से जुबानो से कालिए शब्द हँ तऽ निकलै छै कथी करै छी हाँ? अहाँके मारै छी कि गारि दै छी मुंह लगबी मुंह लगबी तो मुंह लगबी मुंह लगबी मुंह लगबी तो चल ना तोरा पता है से काटि के कर दे। काट दियो। काट देबो सीधे। काट दियो। काहे देबो? खत्म में कर देबो। अहाँ से मर जेबै ना तऽ चलि जेबै स्वर्ग में। कारी काटि कर दियौ। लुठबी कहीं कगे करकिया खपरी के पेड़ नहीं था। जहिया से आयल घर में हमरा जीना हराम कर, ई बदसूरत चेहरा देखावे त हमर दिन खराब भ जाइ है। ओहिना दिन की राति अहाँके आब खराब है, लेकिन हम रहबै इएह घर में। देखियौ केना। हरा शंख कहीं के। हाँ तऽ हेहर छेबे कर, कहे ने कि हेहर हेहर केना रहती तऽ लाइ जूता खाइ छी मर जाय से रहै छी, तऽ लाइ जूता खो मर जाय से रह। रह तू ही करकिया घर में, हम ही जाइ छी घर से बाहर। रह फल से खैया भरि ढीर खैया कोची है तू। जाइ छियै ओकरो केहन बियाह विवाह ठीक करा। करवा देलक अगुआ। ओ ठंडी कक्का, राम राम। राम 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 राम। की हाल समाचार छ? सब सब आनंद छै। कतऽ चल देला एम्हर? अरे ओ सिंहेश्वरा नहि छौ? हाँ हाँ, बजान। तकरे बेटा की एकटा घटकैती जे छै ने। अच्छा। हाँ, कहने छलै तऽ लड़की देखलियै यऽ। हाँ, हाँ। हाँ तऽ जाइ छियै ओकरे कहऽके लेल जे कि फलाँ सिंहने सिंहेश्वर काका के तऽ बेटा बड़ सुंदर है। लड़की केहन है? अनरी है कि नंगरी है कि बहिरी है कि डिठरी है? ए, एना किया बजै छै रौ? ए भांग तांग खेने छै सारा। एकदम सही बाजै छी अहाँ। जे मंगला के अगुआ हो के जे विवाह करवा देले करिया करिया कलुठिया से, आ मंगला कते गोर भूरा के, ओकरा दुनू प्राणी में पटबे नहीं करे है। आ ताहिमे हमर आ कोन अपना दोष? बेटा के केलह तऽ कते सुंदर सोन परी लऽ अलग उठा के कहाँ से एना एना कऽ के तू फंसा हे, छको। हमरा एक पैसा खाइ छ। है, हमरा एकटा चीज बता, भगवान गोर कारी नहि छै? आँय, ई मनके भरम छौ बौआ। एहि पृथ्वी पर सब गोरे पैदा नहि भेलैए, सब कारिए नहि भेलैए। आँय, हर आदमी जे कहतै हम गोर छी हमरा गोरे भेटै, अरे गुण हेबाक चाही, बुझली ना? तऽ दुनू प्राणी में किया ने मैच खाए है? आब से हम क्या ने गेलियै, किया नहि? आँय, हमर दिन राति लड़ैत रहै। हम घरमे बैसल रहियै, आँय, आ मेल करबियै कि मेल मन के चीज छै बौआ, मन में यदि रहतौ ना। बाबा, कहीं तू पैसा तऽ नहि खेन छहक अगुआ होके? है तऽ अगुआ तीनों बेटी के है, पार उतार है, देली, तीनों ओतबा लड़का। काज करै छी हम, है ओ खच्चर कहीं के नहीं। हमरा तऽ बुझाय दाल में कुछ काला है। दालि जरूर में तू कुछ कुछ केन हबा। काला नहीं छै। तो लड़का एते सुना लड़की एते धब है। तें दुआरे दुनू में पटरी नहीं खाई है। आब नहि खाइ छै तऽ ओहिमे हम की करियै, की करियै हम? है खच्चर कहीं के नहीं तन हिनका नीक भेट गेलनि। हिनका बेटा पिरसियाम से रहा, लड़की एकदम ऐश्वर्या राय खोज के लऽ जो एलन। ने तोही अगुआ भऽ ने जो, अगुआ भऽ जो तोही। हमरा अगुवाई करे आबे है जे हम जाके भऽ जाउ? हमरा नहीं करे आबे। मुँह कान भगवान देने रहतो तखन ने छू छू नरसन के, हाँ, चूल्हा सनक मुँह लगै छौ। अरे हम अपने से बियाह करबै भाग के कहीं से। हाँ, तऽ तोरा से कऽ अगुवाई लिहें, करबै। कऽ लिहें। गोरा कारी खोजैया। ते हमरा खेला केला ई घंटी बौआ हमरा बेटाके बोरि देलक। हर समय अंगनामे हर हर खट खट हन हन दन दन होइत रहैए, मन ने कहिया घरमे रही। की भेल? किया बजै छियै? ये बा, हमरा बेटाके यहाँ ढोल बान्हि देलियै, बुझलियै ने? मंगलाके अहेँ ने हमरा अगुआ बनि कऽ कए देलियै तऽ कहने रहू बा ये नीक लड़की ताकब, ओ करिकी कनिया कए देलियै लड़की। हमरा छौड़ा एको बेर ओकरा नहि चाहै छै। हैं, ढाइ पटाइ ढाइ पटाइ अङ्गनामे, मन कहिया नहि रहि कऽ भागि जाइ अङ्गनासँ, हम नहि रही। ये मंगला के माय, हम आइ तक एते उम्र भऽ गेल, कमसँ कम गिनती जे करऽ लगियै ने तऽ हजारो 2000 लड़की लड़काके बियाह करेली, बुझलियै ने? आइ तक एहन बात हमरा केओ नहि हमर कहलक। बेटा गोर रहै, एते बडी रहै, एहन परगर रहै, तऽ अहाँके बढ़िआँ लड़की तकना चाही कि ओ करिकी कनिया हमरा कए देलियै हमरा बेटाके? है, एक तऽ बेटाके बियाह नहि होइ छल, दौड़ दौड़ कऽ अबै छल हमरा दरवाजा पर, हैं, आ बियाह करा देलहुँ, एते दिन भऽ गेलै आ तखन कहै छी कि लड़की पसन्दे नहि छै। है, भगवान नहि गोर कारी छै? भगवानो तऽ गोर कारी होइ छै ने। छै, जोड़ा मिलानी नहि भेलै। आब लिअ। दुनू के पटरिए ने खाइ छै आ घरमे। पटरी नहि खाइ छै तऽ पटरी हम बैठा दियै? हैं? इंजन आ रेल छै जे दिनमे दिन पटरी दुनू के बैठा दियौ, बैठबे ने चलैत करै रहतै। छै। हम नहि की बैसै करबै? छै। छौड़ा आइ झखै छै। सुन, आ हम कहने छलहुँ ने अहाँके, हैं, आ कि लड़की देखबै तऽ देख लियौ सब कि अहूँके तरफसँ पाँच हम तऽ आदमी गेल यहाँ छलै। अपन विश्वास हमरा केलियै। पर विश्वास केलहुँ। अहाँ अपन हम कहलियै हमरा बेजा नहि हे करतै। तोरा बेटाके मोनमे खोट छ, हमरा नहि, लगैया कोनो दोसर छौड़ी संगे चक्कर हेतऽ बेटाके, बुझलऽ ने? कहलकै जे हमरा के अहिना जे छै से ओ मनसुखबा जे, हाँ, ओकरे संगी हेतै, ओ भेटल। हमरा की सँ की बाजऽ लागल, ए रुपैआ नेने हेबक, फल्लाँ नेने हेबक। किया ने गेलियै हम जे हमरा बेटाके एहन गलामे कऽ ढोल बान्हि देतै। सुनऽ, बेटाके नीक जकाँ बुझाबहक समझाबहक। आब जे ओकरा भगेबहक घरसँ आ किछु केना कहबहक, हँ, तऽ नाक तोरे कटल। हमरा तऽ कथी छै, कतहु हम 19 कतहु केना मिलेबै अहाँ कहबै छौड़ाके? छौड़ा एक दाबि ओकरा नहि गछै छै, ताकबो नहि करै छै ओकरा दिस। केना करियै हम? बड़का बड़ा टेंशन मुश्किल घरमे हमरा लगैया। आब जे छै ने ई घटकैती वाला काम जे छै ने हमरा छोड़ऽ पड़त। आँय, एक तऽ करा दियौ आ ऊपरसँ अपजस लऽ लिअ। आँय, रुपैआ खेलहक, फल्लाँ केलहक, चिल्लाँ केलहक। अच्छा जा जा, हमरा भेटतै ने तऽ हम बौआके बौआ समझायब। हमरा अङ्गनामे ए मन नहि कहैया आब घरमे रही, मनके कतऽ भागि जाय कतऽ नहि। देखै छियै दुनूके दुनूके मिलानिए ने एकदम यऽ ने। मनुष्यके बियाह एके बेर होइ छै, बुझलहक ने? बियाह जाइ एकेटा छियै हम होइ छै। कनि मने हरदम कते टेंशन बकब आ मरै लए करै जा- छियै हम। अरे बाप, जेनी जाइ छी तेनी लोक कहे कि मौगी करिया मिललौ ना, मौगी करिया मिललौ ना। माथा खराब भऽ गेल हमर। तऽ किया ने ओकरा से छुटकारा पाबि जाइ छै? अरे केना छुटकारा पेबे रे मनसुखा? सार कपार में बुझी सटल हो करकिया मौगी, कर लुठबी मौगी। बाप आँय? रे बाप रे। ओ तऽ घंटिया के नीक नहि होतै, ओकर बेटा मरतै, ओकर सिया मरतै, ओकर बेटी मरतै, सब मरतै। आँय, अभी केहन मिललो बियाह छल करा हमरा देलकै रोड हमरा पर मिललो छल, तेहन झाड़ ने झाड़लियै कि मुरबा के अकसक कऽ देलियै सीधा हम। केकरा? आ घंटिया बुढ़वा के। ओ दोगला बुढ़वा की कहतौ, की कहतौ? ओ करकिया से गर्द में फांस लगा देलक, गोरकी के फोटो भेज देलकै, वएह बात फिल्टर हम लागल, कहलियै, हाँ। आ तब करकिया से हमरा बियाह करा वएह देलकै। बात कहलियै जे अपना बेटा के करबेलहक एकदम सोन सन के परी लऽ एलक उठा के आ मंगला करबा देलक, केहन करिया से साला मैच नहि खाय। एगो ओकरा के आओर एक लाख वाइ करे ले। केकरा? ओ सिनेचर में बुढ़वा है। हम धनेश। तऽ कहै छी ओकरा पकड़ के बढ़िया से धो दे एहने नगुआ के। जेहने लड़का रहे तेहने लड़की खोज के बियाह शादी करे के चाही। आँय? हमरा बुझाइ आ लड़का पैसा- रहता हीरो आ लड़की खोज देते करिया कर लुटबी। हमरा बुझाइ कि पैसा खाए तोरे तोरे। हमरो बुझाय घूस लै हे कि हाँ। जकर जकर बियाह करबे तो ने 5,000 10,000 20,000 लैत होतै तब ओकरा बेटी के बियाह करबे तो। हाँ, केहनो लड़का से हाथ धरा दे, केहनो लड़की से हाथ धरा दे। की कहै छै बौआ, ओकर मुँह देखै छै ने करिया के बदसूरत चेहरा जे देखै छै तऽ हमर दिन खराब भऽ जाइया। हम तऽ कहै छी खाना नहि धसैत रहै ओकरा देख के। हम तऽ कहै छी किया ने छोड़ि दै छी, छुटम से करवा लै छी। हमर साली बड़ी सुंदर है, ओकरा से करवा देती। भागबे नहि करे हे हरामी, भागते घर से तब ने, निकालबे नहि करे। कहे हम नहि जेबो, मरि जेबो, लेकिन इहे घर में रहबो। हे हर बुझे थेथर ना, है। बुझे ना कि एते सुंदर घर वाला हमरा नहीं मिले। हाँ, ताहि दुआरे जी जी के पेन है। बाप रे बाप, जे हीरो लड़का भेटल है, एहन कतौ भेटत नहि। छोड़, अभी ई सह के छोड़ो तऽ दोसर सह भेटत नहि, तें दुआरे चमुक नहि तऽ चुहिट के पकड़नी है। सही बात। लेकिन खैर छोड़ मनसुखा, ओकरा व्यवस्था में लागल छी। आइ होय काल्हि ओकरा घर से बाहर निकालबे करबे आ दोसर बियाह करबे एकदम गोर भूरा के हीरोइनी लड़की से। दोस्त, दोसर बियाह गोर बुढ़ा के ना, हमर साली है, बड़ सुंदर है, बहुत खूब सुंदर, देखबी तऽ एकदम ऐश्वर्या राय के तरह। अच्छा ठीक है, तो तू बात चला। हाँ। तब हम एकरा भगाबे के प्लान में लागल छी। ठीक है। नहीं तो सार के खत्मे कऽ देबी, मरि जेतै। हाँ, ई गलती नहीं करे ना तऽ फंसि जेबै, तऽ कहियो जमानत नहीं हेतौ। ओकरा केहनो ने कोनो बहाना लगा के आ घर से निकालि दही। ठीके बुझलिही कहै ने? छै, ठीके कहै छै। कोनो ने कोनो हमरा दिमाग लगाबे पड़तै। हाँ, हाँ। ठीक छै, जो। ठीक। जो तू। गोर लगै छी। एक बात बता मैं तो, जब हम एहन रहिए तऽ तू एहने ताकि कऽ ने हमरा कऽ देती रहे, की हेतै? आइ नीकसँ कऽ देली तब ने हम जिनगी भरि ये कानै छी। एहिसँ नीक तू तौलाके पेनसँ कऽ देती रहे, हम खपरीके पेन रहिए तऽ की होइ छै? एगो नाव लए ने हम सोहागन छियै ने, नहि तऽ जिन्दगी भरिके अभागन। कनिया छ? हँ, रख, कोइ आयल छै। हँ, गोर लागै छै ने काका। ककरासँ गप करै छल? मायसँ गप करै छलियै। आ साउस नहि छ? नहि छथिन माय आ अङ्गना। बौआ मंगल? ओहो नहि छथिन। की सब सुनै छिय? ऐ आ कि दुनू आदमीमे हमेशा झगड़ा झंझट होइत रहै छ, किया झगड़ा झंझट करै छहक? हम कले झगड़ा करबै? हमर तऽ अपने कपार जरल छै। आइ सब चीज लेला देलाके बादो आइ हमर सुख चैन छिनायल छै। जहियासँ एहि घरमे एलियै कहियो नहि सुख चैनके जिन्दगी जिलियै। एक लड़कीके जब शादी होइ छै ने तऽ ओ एक सोचै छै घरवला सङ्गे हँसी बोली खुशी जिन्दगी जीबी, लेकिन एहि घरमे जहियासँ हम लाति रखलियै तहियासँ हमरा आँखिक लोर नहि छूटि रहल छै। कखनो हमर घरवला ई नहि समझै छै कि जे ई हमर घरवाली छै। इहे कहथिन एगो औरतके जे हरदम गारि मारि देतै लोक, हरदम ओकरा ताना देतै, कखनो लोकके ओकरा वैल्यू नहि देतै, तऽ कते दिन बर्दाश्त करतै ओ औरत? तोहर साउस भेटल छलह, हमरा सभटा बात कहलक। आ एक दिन जाइ छलहुँ तऽ मन सुखा नहि छै, ओहो रास्तापर भेटल, मारिते की कहाँ अंट संट लागल बाजऽ, बड़ छोटके कोनो ख्याल नहि। आब हमरा एकटा कहऽ, आँय, ओम्हरसँ तोहर बाबू हमरा कहलखुन, आँय, कि हमरा बेटीके कतहु रिश्ता करा दहक, आँय, आ एम्हर जे छै, हँ, तोरा घरवलाके माय जे छऽ, हँ, दशनी देवी, से हमरा ओहिठाम गेल तऽ देख, हमर तऽ काज अछि रिश्ता लगानाइ, आ रहलै गोर आ कारी, तऽ गोरा कारी तऽ सभटा ऊपरवला बनेने छथिन। रिश्ता जे ई लगबै छथिन तऽ रिश्ता तऽ ई लगा देलखिन, अगुआ बनि गेलखिन, घूस एते खा लेलखिन, पेट भरि गेलै आँय, लेकिन जाहि लड़कीके दिक्कत होइ छै, चाहे लड़काके दिक्कत होइ छै, ओकर पूछै छथिन जोड़ी केकरा लगबै छै? जे लड़का लड़की से समजोरी रहै छै तब होइ छै बियाह। आँय, आइ हमरा ई करा देलखिन हन तब ने हमरा ई दशा होइ छै घरमे। है, तऽ हम किया ने गेलियऽ? हम कि एहि गाँवमे ई नहि रहै छलखिन, एहि गाँवके लोक नहि छलखिन, कम से कम पूछि लेथिन रहए ने बेटा वाली से चाहे ओहि लड़कासँ जे देखी लड़की पसन्द छौ कि नहि छौ, तऽ करिहे ने, नहि तऽ नहि करिहे। आ हिरो बा झूठे फूसे के हमरा बाप के एते रुपैया गिनती करवा देलखिन। है, तऽ एहिमे हमरा किया कहै छै गिनती करा तऽ हिनकरा देलियै? नहि कहबनि तऽ केकरा कहबै? ओहि समय तोरा साउस के पसन्द छल, आब अखन के जे छै से पसन्द दुनू छल। प्राणी मे झगड़ा होइ छै, ताहिमे अगुआ के कोन? हैं? सब अगुआ करबै छै, सब अगुआ करबै छै, झूठ फूस बहक पोता बाजि दै छै आ कहै छै कि बाप रे बाप, कहले लड़की ये ना, लड़का ये ना, आ आइ दुख काटै छियै हम। भलाई के जमाना नहि छै, भलाई के जमाना नहि छै। बियाह नहि होइ छला, बाप दौड़ दौड़ कऽ अबै छला। तऽ हमर बाप आँय? डाला में लऽ कऽ हमरा बेचने फिरै छलै, डाला में लऽ कऽ बेचने फिरै छलै जे बेटी लऽ ले, नहि हमर बेटी बिकै छै। आँय, सबटा ई केलखिन हन, जे सबटा ई केलखिन हन, आइ हमरा गरामे के फांस लगा देलखिन। यानी हम ही जे छै से रिश्ता, अरे रिश्ता ऊपर से बनि कऽ अबै छै, रिश्ता ऊपर से बनि मनुख कऽ आबै नहि छै। किछु एतऽ करै खाली छै। गाँठ बान्है छथिन, गाँठ गाँठ बान्है छथिन बान्है घरे घरे। छथिन। आँय? अरे औरत के काज छै कनि प्रेम से समझा कऽ बुझा कऽ। हाँ, कथी समझा के बुझा के कहतै, कथी कहतै? आरती उतारतै लोक के हरदम। आँय, करै छियै तऽ कथी छियै, करै छियै तऽ कथी छियै? किया हमरा बाप के एते रुपया गिनती है, तऽ करबै? जजमानी आँय? करबै छै, जजमानी करबै तऽ जजमानी मांगनी में करा देबै। आँय? मांगनी में करा दे, घुसखोर कहीं। हमरा बाल बच्चा नहि छै। हाँ, आँय? तऽ अगुआ जे बनै छौ, पेटमे घा जे करै छौ, कारण कौछली जे होइ छौ, बहु बेटी के आ सबके जे टुनकी जे होइ छौ, आँय, तऽ तू दोसर हे, छोरी हे, के जिंदगी हे, बर्बाद हे। करबो। हे। खबरदार बाजा ने बेसी, न तऽ अगुआ छौ अखनी लगुआ बना देबो। जब गारि नहि पड़ू, कहि कहि गारि नहि देलहुँ, पड़ू। गारि नहि पड़ू। सारा धुआ आँय? कहीं के नहीं तऽ कहलकै आदर जे- से एलखिन हन, बूथ पूछै ले जे आदर से हम मंत्र मारि कऽ तोरा गोर कऽ दिअ। गोर आँय? कऽ दी तऽ किया करेलियै अहाँ बियाह? किया करेलियै बियाह? हमर किया जिंदगी तबाह किया करेलियै करेलियै बियाह? आँय? अगुआ बनै छै अगुआ, बमक पता घूस खा ला तो सारा धुआ आ सारा होइत रहता, दोसर के जिंदगी तबाह कर। छी तनी लोक से हमरा थू थू करै है, खाली बुढ़वा बुढ़ौरा मिले ने तब। आहा हा, मंगल बौआ। हाँ, हाँ, की हाँ। हाल चाल? हमर हाल चाल ठीक है, तू अपन हाल चाल कह। अपनो सब ठीके छै प्रभु के दया से। सही बात। हाँ, कनिया चिकन रहला ना? बड़ चिकन, तेहन तू हमरा बियाह शादी कऽ देला बिसुंदरी से हाँ। जे बड़ खुश छियै। सर बुढ़वा केहन सब बियाह- अपना बेटा के सुंदर गोरकी गोर भूरा खोज के केला आ हमरा ई खपरी के पेन, तावा के लोहिया के पेन से तू हमरा बियाह करा देला। हौ, हम एते खराब छलियै हैं? तोहन से तू हमरा बियाह स्नो करा पाउडर देला। ला के दही हाँ, गोर स्नो भऽ पाउडर, स्नो पाउडर, स्नो पाउडर। बाप रे बाप, हैं? केहन मौगी से हमरा बियाह करा देले, लोक से हमरा चले नहि दैया, हमेशा दूसई हो से खाली घूस लऽ के बियाह कराबै छी। नहि उर्रा उरी ढीर खस्सा खसी कुबरा कुबरी कन्हा कन्ही नेंगरा नेंगरी के बियाह कराबै छै ई खाली। हैं? हमरा में कथी खराबी छै? तो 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 तोहर माय कहल क कथी? हमरा एते रुपैआ चाही। कते रुपैआ हाँ, चाही? तऽ दे दे। हमरा रुपैआ नहीं चाही। तऽ से माय के पूछी ना। मैं माय सब कथी पूछबी? हाँ। बियाह हम केले कि हमर माय बियाह करते? हैं? तोरा तऽ हम कते दिन से खोजे छलियै, तोरा निशाना हम लगै छलियै, आँखि पर हम तोरा चढ़ेने छलियै, लेकिन आइ तू हमरा धराइए गेल। कथी हम के तोर कर्जा धारने छलियै? कहियो के हम पाप केने छलियै लेकिन ना। हमरा गर्दन में फांस लगा देलक तऽ फेर किया एहन तरीका से बियाह कर किया तरीका से बियाह करेला जोड़ी जोड़ी हम लगबै छियै जोड़ी हम तऽ- लगबै छियै। हम तऽ बीच में एकटा माध्यम है हाँ जोड़ी जोड़ी ऊपर वाला लगबे हाँ। लेकिन तू हमरा करेला बियाह धो पकड़ के जबरदस्ती तू गर्दन में हमरा फांस लगेला आँय आ उएह बाते हम मरि रहल छी लोक के देखै छियै बहु सबके गोरकी गोरकी बहु सब रहे तऽ भरि पजा के धेने रहे डाँड़ में हाथ फंसेने रहे आ मेला ठेला घूमे ला जाइए आ हम ई करकिया के लऽ के कतौ जेबो नहि करै छी मेला ठेला नहि बाजार हाट कतौ नहि घूमे ला जाइ छी आँय केहन हमरा तू कपार में सारि देला आब जे गलती केलहा से केलहा के साथ एहन गलती नहि करिहा जे कहि दिना कर पकड़ कर पकड़ उठ बैठ कर उठ बैठ कर हगा हगा हम भराब सीधे आ लड़का केहनो आ लड़की केहनो से बियाह करा देते बाप रे बा गर्दन में फांस लगा देते चला निकला आइ के बाद जागुआ बनला तऽ सीधे पछुआरा में टकुआ घोपि देबा बूढ़ा देखी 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 भागले केना भागले केना देखै छियै भागले केना भागा तू भागा फेर तू धरैया कहियो तकर बाद हम तोरा देखाबै छियै खसुआ हमरा घरमे ई ढोल बान्हि देने रहए ढोल के छै ये घंटी बाबा की भेल लंगड़ाइ छियै की भेल की भेल हाँ मारि खुआ कऽ पूछै छी की भेल ए? की के भेल? मारलक? के मारलक आओर के मारत अहाँके बेटा उठा उठा कऽ पटकल ए हमर बेटा मंगला मारला भन्ना मारला हम जब रहितू तऽ चारि ईयर खसितू डाँरे पर डाँरो तोड़ि देतू हमरा बेटाके गरामे ढोल अहाँ बान्हि देलियै हाँ नहि बियाह टेंशन से घर में हम मरे ला करे छियै आब बियाह नहि होइ छल टेंशन से। बेटाके तऽ दौड़ दौड़ अबै छलहुँ हँ दौड़ तऽ ओहिने चाही ओहने। ए, अहाँके हम कोनो दुश्मनी केने रहियै जे हमरा बेन कारी खुट खुट है करिया कए तऽ देलियै। रुपैआ लेलियै ने रुपैआ के नहि लै छै रुपैआ के नहि लै छै नीक नहि हैत अहाँ बेटा तोरा नहि नीक आँय। हेतौ तोरा नहि कोइ फुटि जायत आ हमर बेटा झखैया हम झखै छी घरमे हम अगुआ अतेक बियाह हक्कन कानै करेलहुँ छी। आँय गोरके गोरसँ करेलहुँ कारीके कारीसँ करेलहुँ गोर कारीके करेलहुँ कोइ एते बेस्ती नहि करेलक एना जे अहाँ सब अगुआके बेस्ती करबै तऽ ककरो बेटा बेटीके उद्धार हँ। हेतै आँय नीक नहि केलक हँ ओहि छौड़ाके कहि देबै भगवती सब देखै छै हँ ए, आ भाग- तब हमरा बेटा के जीवन बर्बाद आँय? केली से भगवती नहीं देखे ए, पलंग चाही हमरा कोट देखै चाही गदरेज चाही हाँ। हाँ एते भर सोना चाही एते लाख रुपैआ चाही लऽ दऽ लै छियै एना सुनू तऽ हमही टा लेलियै कि संसारे गौआ लेलकै सब तब ने हम लेलियै हे तऽ गोर आ कारी तोरे घरमे पुतोहु छौ हाँ सब सब राजी हमरा क्या हमरे देलियै घरमे छै आब कते अहाँके घूस देने रह बेटी वाला कते चढ़ेने एकटा किए बात ने कहि रह? दै छियह ओहि लड़कीके अगर किछु भेलै तऽ सबके जेल पठवा देबह ए, अपन अगुआ के जेल पठेबै ऐ जा, अगुआ ऐ जा। कहबै हैया जा। हे ई केलकै ऐ। अगुआ के जेल पठ बाप रे बा अगुआ के टकुआ घोपलिए तेनाहिते एकरो करबै माय ये माय ला खाना ला अच्छा नींद आबै छै फेर तोरा 20 बेर कहै छियौ कि हमर खाना पीना हमर खाना पीना नहि निकालल कर आ तू बीच में नहि टोकल कर हम माय के खोजे छै तऽ तू कैला बीच में टपक जाइ छै किया नहि हाँ? टकब टप तब टप मुही तोहर ई बस सूरत चेहरा हमरा नीक नहि हाँ, लगै मार दियौ मारि देबे करू खत्म कऽ देबो तोरा तू हमर नजर के सामने से हट के रह किया हटबै आइ तऽ आगुए के ठोकलियै हन बढ़िया से पिटलियै हन तोरो बढ़िया से पीट देबो हम चल साफ फाड़ि देबो सीधे अहाँ कथी समझ लेलियै कथी समझ कथी समझ कथी समझ कर मुही मोर- चेहरा देख नहि कहै छौ बस सूरत अपना देखी माय-बाप के तऽ ताहि दुआरे। कथी नहि करू कहै छौ अपना कथी माय-बाप के करू ताहि तोर माय दुआरे। बाप की करतौ हाँ? की नहि करत कोन भाई कने आयल छी अहाँ संगे बियाह कऽ के आयल छी बियाह अहाँ कऽ घर के आयल वाली छी जबरदस्ती बियाह के लगल हो हाँ। मेकअप के अच्छा आ ब्यूटी पार्लर में तऽ जाके किया अथी कऽ गेलियै? कऽ किया गेलियै अहाँ सिनूर किया देलियै हम सेनु देले ओइसे कथी भऽ गेलै सेनु लोग कथी धो भऽ ले गेलै? अच्छा के बुझली सिनूर के कथी अहाँ सस्ता समझ लेलियै हँ तू हमरा घर से निकलबही कि नहीं निकल देखबी तू हमर किया तांडा निकलबै नहीं निकल हमरा घर निकलबै से अहाँ कहने निकल हमरा घर से आ, एना नहीं होतो रुक हाँ घर से निकल अहाँ कहने निकलि जाम एते सस्ता ई समझ लेलकै हन जे जखन मन हेतै तखन घुसा दियौ जखन मन हेतै तखन निकालि दियौ घरसँ चल निकल किया निकल निकल घर से बाहर ए, चल घर से बाहर निकाल भी के नहीं देखबी तू कथी? देखबी तू देखबी मारू तंडा तू देखबी तू तंडा देखबी तंडा देखबी बुझै हैं? सिया के कथी बुझै बोलै छियै तऽ तू एते हमरा माथा कथी पर बोलै छी तू माथा पर निकल तू हमरा घर से तोरा कहने निकल जेबा कर किया कर लुटबी गए हां छिया कर कपार में हमरा सर बता गेल। हम तोरा नहीं रहै देबो। सर पर चढ़ के रहबो हाँ रह रह माथा पर चढ़ हाँ। जो चढ़ जो माथा पर चढ़ जो देखो हरा निकाल। संग कहीं का तू निकाल निकल तू ले तोरा कहने ओए, निकल अबे निकल तोरा हे, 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 देखी, हे, नहीं निकल चल, हे, किया निकल चल, निकल। कथी लवाना करै छी मंगला नहीं जिया देबी तू हमरा एहि घरमे तू हमरा जिए देबा के नहीं देके मर जाइयो हम। एक से ओना गेलियै लोक कहै छै कि तोरा अंगना फेर ढाई पटाई करै छौ ढाई पटाई करे मार। ई हरा शंख काल मुही रहतो ई कल हाँ, क्या करने जीबी तब रहबै। तक हमरा घर में हम टेंशन परसि के खाइ कल लेबै। होइत रहतो हम पानि देबऽ आ हम तोरा कुछो नहीं खाय खाबो, पड़तौ। हम नहीं खाबो। कते ओहो दिन बजै छै तोरा हाथ के हम नहीं ओहो खाबो। बजै हाँ, छै ई हम चारिटा हाँ। माछ इहो बजै छै सहि कऽ नहि रहै छै इहो हम एकरा हाथ कते के कुछो सही? नहीं हैं? आयल हना कहलक हन माय के कने गेलही तऽ हम कहलियै खाइ लेला हम कहलियै ठीक छै दै छी परसि के आ ताहि खातिर एते हमरा मारि मारलक हन अखन ये आँय कथी छियै हम ढेर मोरा घसा जकर जरे से आबै तरे से चूड़ दऽ चलि तोरा जा ठोर पर बड़ी पकै छौ गे काक कौआ ठोर पर बोरी जब तोरा पकै छै। 50 दिन के आबै छै तऽ नहि बजी ओकरा मुँहमे जवाब नहि दही तोरा ओकरा नहि सोहाइ छी किया नहि सोहाइ छी देखै छियै कते दिन नहि सोहाइ छी हम से हम तोरा नहीं एक्सेप्ट करबो हम कहियो अपना नहीं पति के करबै। दर्जा तोरा नहीं दऽ सकै नहीं छियौ। दिहो, हम ओहिना मेटा ले छोड़ि मांग के सिंदूर गला के किया मंगलसूत्र तोड़ के किया फेंक दही हटेबै? किया हटेबै कोनो ई खेलौना नहि छै जे खेलौना नहि तऽ कथी? है ना आँय? ई एना नहि बुझतै। यह धागा एकरा से ना कोनो भाषा निकाल ता है ना? अंगना से उहे हटे हमरा दिमाग हमर आब हम गरम भए गेलो एकदम हमरो गरम भऽ गेलै तऽ हम फंसी लगा के मर पागल जेबौ, हेबे हमर करै खा के छै मर हमर जेबौ। भैया। चल निकल नहीं निकालबै निकल तू नहीं निकालबै किया चल निकालबै अहाँ कथी कहने बोलै छी निकालबै। कथी बोलै कहाँ कथी छी बुझै जे गोरका छोरा फेर दोबारा नहि भेटत जीजी के पेली गोरका से हाँ। गोरका से आ जीजी के हाँ, पेली पैसा पर खरीद हाँ, लेलकै हमर। खरीद लेलकै कन। हाँ। निकल किया निकाल निकल। ए, अहाँ कहने निकाल। निकलबी ही कि अहाँ नहि कहने निकलबी? निकल देखै छी, नहीं देखै छी। निकल। चल। नहीं हे हर छै नहीं देखै छी। निकल। गे, हे हाँ हरी। छियै हेरी हे हरी। हेरी जब सीधा उंगली से घी नहीं निकले छै तऽ ओकरा टेढ़ कऽ के निकाल बड ठीक छौ ले हाँ। तू ही रह घर में हाँ। हम ही जाइ छियौ कतौ भागि जाइ छियौ अते पर कोनो बढ़िया लड़की सुंदर गोर भूरा के हीरोइन जे सुंदर रहते तकरा से हम बियाह चल, कर लेबै। तोरा के आ लागि तोरा चल। तऽ फेर हम कहियो नहि हाँ, हाँ, एते देबै। कहियो जल्दी ना पीछा अकेले छुटि तू जेता। रहबी एते जल्दी पीछा छुटि जेता ई खाली भेलो मोन ने। बढ़ेने छथिन ई मोन आब बढ़ेने नीक भेलो ने हमर ई- बेटा चलि गेला ए, कतऽ जेतै ओकरा पीछे पीछे जेबै जतऽ रहतै ततऽ रहबै जब ओ हमरा जिंदगी हराम कऽ सुन तऽ, देलकै जब तोरा कहलको चलि जो तऽ 6 महीना नैहरेमे रहिती तऽ ओकर बिख मेटा जेती तब आबिती हाँ बड़ा काबिल छी बियाह कल के लैहरे में रहै बियाह कल कर लैहरे में रहै तऽ ओहिना मारि एहिठाम नौकरानी एहिठाम नौकरानी भऽ के रहबै मारि खाइत खाइत मरि जेबै मरि लेकिन हम मरि लैहर जेतौ नहि दिना मरि जो हाँ मरि जेबै मरि जो मरि जेबै हे अहाँ हरि। बेटा के सिखेबै समझेबै से नहि होइए आँय से नहि होइए नहि एकरा खातिर हम बेटाके मारि दियै